प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ ककाक आभासी चौकी पर साइ 107म चौकीबाजी अछि। 100 अंक धरि प्रत्येक हप्ता नियमित रहल प्रस्तुति 101 प्रसङ्गके बादसँ अनियमित भऽ गेल अछि। आइ फरवरी मासक 10 तारीख छै, सन् 2023, विक्रम सम्वत 2079, माघ मासक 27 गते, शुक्र दिन। प्रायः हम बृहस्पति के अबै छलहुँ, आइ शुक्र छै। एहिसँ पहिलका 106 प्रस्तुतिमे हम 106 प्रस्तुतिमे कहने रहौँ जे भऽ सकैए अगिला हम नेपाली चाहे हिन्दी कोनो भाषामे करी, लेकिन अखन प्रणय सप्ताह छै तऽ प्रेमके बात कविता जकाँ होइ छै जकरा मातृभाषाएमे कयल जा सकैए। कतबो विद्वान भऽ जाउ, कतबो किछु पढ़ि लिअ, काजके भाषा, विद्वताके भाषा अलग भऽ सकै छै। एकटा प्रसङ्ग छै बहुत रुचिकर। बहुत दिन तक आर्यन इन्वेजन थ्योरी रहै जे आर्य सब मध्य एशियासँ आक्रमणकारीके रूपमे दक्षिण एशियामे उतरल। ओकरा बदलि कऽ आब कऽ देल गेलैए जे नहि, आर्य आगमन सिद्धान्त कहि कऽ आक्रमणकारीके रूपमे नहि, आ ओहुना दक्षिण एशियामे सब दिनसँ मानव जातिके तऽ चलैत रहलै, से आगमन सिद्धान्तके रूपमे आर्यन इमिग्रेंट थ्योरीके रूपमे। तऽ ओहिमे तर्क की कयल जाइ छै जे जहिना दोसर कोनो आगमन होइ छै, आक्रमणकारीके होइ या व्यापारीके होइ, तऽ मूलतः पुरुष प्रधानता रहै छै। तऽ आर्य सब जखन एलखिन दक्षिण एशियामे तऽ पुरुष प्रधान, घोड़ा चढ़ि कऽ तलवार भजैत आयल होथि, चाहे अपन गायके हरकबैत आयल होथि, पुरुष प्रधान रहै। तऽ स्थानीय महिला सबसँ विवाह सम्बन्ध भेलै। तऽ भाषा शास्त्री सब तर्क करै छथिन, आगमन सिद्धान्तके वैज्ञानिक रूपसँ सेहो व्याख्या कयल गेल छै। भाषा शास्त्री सब की कहै छथिन जे पुरुषके भाषा बहुत दिन धरि किछु आओर रहलै आ नारीके भाषा, मातृके भाषा किछु आओर रहलै। तऽ पितृभाषा आ मातृभाषाके सिद्धान्त, जेना संस्कृत सब दिन पितृभाषा भऽ कऽ रहि गेलै, मातृभाषा कहियो नहि बनऽ सकलै। मातृभाषा जे रहै से चाहे सिन्धु मैदानके होइ या गंगा मैदानके होइ, सब दिन जे रहलै से एहि मैदानके भाषा जे रहलै से मातृभाषा रहलै, से एकटा तर्क कयल जाइ छै। बड़ा हमरा तर्क सङ्गत लगैए। तऽ मायके जे भाषा होइ छै ओहिमे वात्सल्य होइ छै, ओहिमे प्रेम होइ छै। तऽ तर्क जे कयल जाइ छै से पितृभाषामे या काजके भाषामे, सीखल भाषामे कयल जा सकैए, लेकिन प्रेम वात्सल्य भावनाके जे बात होइ छै से मातृभाषाएमे नीक कयल जाइ छै। तैँ रवीन्द्रनाथ ठाकुर सन विद्वान लोक अपन कविता लिखै छथिन बंगालीमे आ अनुवाद भेलाके बाद ओकरा भेटै छै नोबेल पुरस्कार। तऽ ताहि हिसाबसँ कहलहुँ ठीके छै, मैथिलिए ठीक छै। ओना हमरा अपना लगैए जहन जेना शुरूमे रहै छै ने, हम नहि बुझियै तहिया, एकरा हम कहि देने रहियै जे मैथिलीमे हम संस्कृत संस्कृतिके व्याख्या करब। यौ जी, हम मैथिली संस्कृतिके की व्याख्या करब? धियापुतामे 13-14 वर्षके उमेरके बाद जे निकललहुँ अपन संस्कृतिसँ, से एखन धरि बौआइते छी। आ 14-15 वर्षके उमेर धरि खासे लोक बूझऽवला संस्कृतिके नहि भेल रहै छै। तऽ हमर संस्कृतिके समझ तऽ बड़ा सतही अइ। हम दू चारि बेर कि 10-20 टा चौकीबाजी कयलाके बाद हमरा समझमे आयल जे हम जे जेना हमरा बुझाइए, जे हम जानै छी सेहे बात करी, बेसी काबिल भऽ कऽ बात नहि करी। तऽ आइयोके बात कनि काबिल जकाँ लागत तऽ माफ करब, लेकिन बात तही हिसाबसँ। आ प्रस्तुति हम कऽ रहल छी शुक्र दिन, आ देखऽ सुनऽके तऽ अपन अपन सुविधाके अनुसार छैहे। फेर ई 3 हफ्ताके बादके चौकीबाजी, एहिसँ पहिलुको 3 हफ्ताके बाद भेल रहै, 21-22 दिनके बाद, आ इहो 21-20 दिनके बाद भऽ रहल अइ। की भऽ जाइ छै जे व्यस्तता जे रहै छै तऽ ऊर्जाओ रहै छै तऽ किछु नया काम करी, आ फुर्सत जे भऽ जाइ छै तऽ मोनो कनि फुर्सतिया भऽ जाइ छै। काल्हिए श्रीमतीजी मोन पारलखिन जे बहुत दिनसँ चौकीबाजी नहि केलियै। मन भेल जे बृहस्पति छै तऽ आसन जमा ली, लेकिन फेर अस्कता गेली। आब अखन जखन हम देख सोचै छलियै तऽ कहलियै जे हँ, श्रीमती जी किया मन पारलखिन, से प्रणय सप्ताह छै। लेकिन से बूझऽमे हमरा ओहि पारके एकटा मित्रके ईमेल आयल दिमाग चकराबऽवला। ओहिमे एकटा प्रश्न छै जे तू जानै छी, हमरा सबके जे सरकार छै से हमरा सबके निर्देशन देलकैए जे काउ हगदे मनाउ। हमर दिमाग बड़ा चकरा गेल, बड़ा अटपटा जकाँ लागल। हिन्दीमे काउ हग दे कहै छै, एना तऽ नहि कह सकै छै भारत सरकार। कहितै जे गौ माता कनि गोबरा दिअ, चाहे ताहि किसिमके। अखनके जे गोबर भक्त सब ओहि पारके सरकारमे छथिन, ओ कहै छथिन जे गायके गोबर तऽ कोहिनूरो हीरासँ महत्वपूर्ण होइ छै, कैंसरोके इलाज होइ छै, तऽ काउ हग दे किया कहतै? गूगल दादीके सहयोग मांगलहुँ तहन बुझलियै जे फरवरी 14 के जे सेंट वैलेंटीन्स डे होइ छै, ओकर विरोध करऽवला सब पहिने तऽ कहलखिन जे मातृ दिवसके मनाउ, आब ओकरा रूपान्तरण कऽ कऽ बना देलखिन हँ जे गौ आलिंगन दिवसके रूपमे मनाउ। तऽ अंग्रेजीके छलै ओ काउ हग डे, दे नहि। फेर गूगल दादीके सहयोग मङ्गलियै तऽ हमरा भेटल जे भारतके संघीय सरकारके animal welfare board of India छै कोनो, ओ एकटा सूचना निकालने रहै जे फरवरी 14 के से काउ हग डे मनाउ, गौ आलिंगन दिवस मनाउ। किया मनाउ? ताहिसँ सकारात्मक ऊर्जा एतै आ सबके सुख फैलतै। आब लिअ तर्क एकर की? काउ हग डे जे गौ माताके पूजा करऽके अहाँ सनातनी सब सिखबै छियै सब दिनके, तब डेनमार्कमे मनबै छै रे। डेनमार्कमे एहि दुआरे मनबै छै जे ओकर आर्थिक एकटा आधार छै आ ओकरा लेल गौ माता नहि छै, एकटा उत्पादनके साधन मात्रे छै। ई दक्षिण एशियामे खास कऽ कऽ सनातनी सबके काउ हग डे कोन जरूरत? कारण की भऽ गेल छै, फरवरी 7सँ लऽ कऽ 14 तक जकरा प्रणय सप्ताह कहै छै से छै। 7 फरवरीके रोज डे, गुलाब दिनसँ शुरुआत होइ छै। फेर प्रपोज डे कहै छै, प्रस्ताव करऽके दिन। तकर बाद चॉकलेट डे कहै छै, चॉकलेट एकटा प्रेमपूर्ण आहारके रूपमे। तकर बाद टेडी डे, टेडीके आलिंगने करऽवला चीज। तकर बाद फेर प्रॉमिस डे, अपनाके प्रतिबद्धता देखाबऽके दिन। तब आलिंगन दिवस, तकर बाद चुम्बन दिवस आ अन्तमे 14 तारीखके हैप्पी वैलेंटीन्स डे, अपन एकटा कृतज्ञता संत वैलेंटीनके देखा कऽ एकर समाप्ति होइ छै। बड़ बढ़िआँ। फेर लागल जे ई सब गोबर भक्त सब, पुरुषवादी गोबर भक्त सब ई प्रणय सप्ताहके तऽ विरोध किया करै छै? खास कऽ कऽ सेंट वैलेंटीनसँ कोन दुश्मनी? ककरो नाममे हो, यदि प्रेमके पर्व मनाओल जाइ छै तऽ खुशीके बात छै ने। साल भरि सब चीजके बहुत दिनके बहुतो दिवस सब छै, तऽ एकटा प्रणय दिवस छै, एहिमे खराबी की छै? अमर अकबर एंथोनीके गीत, आनन्द बख्शीके लिखल, सङ्गीत लक्ष्मीकान्त प्यारेलालके आ मोहम्मद रफीके गाओल। हमरा पूरा तऽ नहि याद अइ, लेकिन दू चारि लाइन छै ने जे बड़ा के रहै, अमिताभ बच्चन, विनोद खन्ना, ऋषि कपूर शायद। हँ, तैयब अली प्यार का दुश्मन हाय हाय, मेरी जान का दुश्मन हाय हाय। ई जे गीत रहै ने, से ई प्यारके दुश्मनी करऽके ई एकरा सनातन धर्मसँ ई सङ्गी सब, गोबर भक्त सब किया जोड़ि दै छै? एकटा कारण पुरुषवादी मानसिकता छै। देखियौ ने, हम एहिसँ पहिनहुँ एक बेर कहने रही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे छै से पुरुषके स्वयंसेवक संघ, ओहिमे महिला सदस्य नहि भऽ सकैए, स्वयं सेवक वॉलेंटियर। आ ओकरे जे महिला संघ छै ओकरा ओसभ कहै छै राष्ट्र सेविका समिति। महिला सेविका भऽ सकैए, स्वयंसेवक नहि, पुरुष सङ्गे बराबरीके अधिकार नहि प्राप्त छै। ई राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे छै पूर्णतः पुरुषवादी छै, पुरुषके वर्चस्ववला जातिवादी छै। आइ तक एकोटा सरसंघ चालक एकटा कि दूटा क्षत्रिय समुदायसँ भेल आ बाँकी सब ब्राह्मण, ब्राह्मणोमे एकटा खास समुदायके। तऽ ई हिन्दू धर्मके सहिष्णुताके, सनातन धर्मके सहिष्णुताके इस्लाम आ ईसाई धर्मके रास्ता पर पहुँचा कऽ क्रुसेडवला रास्तामे लऽ जायवला काज जे करै छै राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ताहिके चलते एतेक बात भऽ रहलैए जे जानि बुझिकऽ प्रणय सप्ताहके वा प्रेम दिवसके विरोध करऽके बात। देखियौ तऽ भगवान श्री कृष्णके आब यदि सब प्रचारबाजीमे नहियो जाइ तऽ कएटा पत्नी, देवी रुक्मिणी, देवी जामवंती, सत्यभामा, कालिन्दी, सत्या, रोहिणी, लक्ष्मणा, आ हमसभ जे अहाँसभ गाबै छियै राधा कृष्ण राधा कृष्ण प्रेमिका, कृष्णके पीसी तपस्विनी कुंतीके बात करू तऽ हुनका तऽ प्रेमे नहि पुत्र प्राप्ति भेल छनि भगवान सूर्य नारायणसँ, कर्ण युधिष्ठिरसँ, युधिष्ठिर यमराज हुनकर प्रेमी यमराजसँ युधिष्ठिर प्राप्त भेल छै, पवन देवसँ भीमसेन, इन्द्रसँ अर्जुन, आ अश्विनी कुमार आ माद्रीसँ सहदेव आ नकुल। तऽ देखियौ तऽ ई बात गड़बड़ाए लगै छै बुझाइ रामायणमे आबि कऽ। तुलसीदास जी बड़ा स्त्री द्वेषी के रूप में ब्राह्मण रहथि दूबे गंगा मैदान के, हुनकर समय रहै जे इस्लाम के बोलबाला रहै, तऽ इस्लाम सेहो ओना अपन समयके लेल रहल होइ, लेकिन नारी द्वेष ओहूमे भरल पड़ल छै, जकरा कहि कऽ अफगानिस्तानमे देखियौ एखन लड़की सबके स्कूल कॉलेज जेनाइ बन्द करबा देने छै, सौँसे देशके उठा कऽ लऽ जाकऽ 1500-1600 वर्ष पहिने पहुँचा देने। तऽ ओकर देखा सीखी भऽ सकैए। स्त्री द्वेषी तुलसीदास दूबे अपन नारी पात्रके वस्तुमे परिणित कऽ दै छथिन। एकटा दोहा आइ काल्हि बहुत चर्चा छै ओहि पार एखन, ढोल गवार शूद्र पशु नारी सकल तारणाके अधिकारी जे छै ओकर व्याख्या करऽवला कहै छथिन नहि, तारणाके अर्थ होइ छै अवधि भाषामे से समझनाइ बुझनाइ नहि होइ छै, ओ गलती जबरदस्ती जे मन होइ छै व्याख्या कऽ देबै। कोनो शब्दकोश उठा कऽ देख लिअ, तारणाके अर्थ होइ छै मारऽके, पीटऽके, डाँटऽके, डपटऽके। तऽ की डाँटऽ डपटऽके अधिकार भेट जाइ छै? तुलसीदास बड़ा गड़बड़ा देने छथिन। वाल्मीकिके सीतामे से किछु दम बुझाइ छै, लेकिन वाल्मीकि रामायण आइ काल्हि पढ़ै छै कि एक तऽ संस्कृतमे छै, अनुवाद भेटनाइ मुश्किल, आ घर घरमे तऽ गीता प्रेस पहुँचा देने छै तुलसीकृत रामायण गुटका, जे पाठ करू तऽ सेहे, आ रामकथा होइ छै सेहो तुलसीकृत रामायणके आधारपर। वाल्मीकि रामायण जे छै से किछु विद्वान आ अध्येता सबमे सिमटि कऽ रहि गेल छै। तऽ वाल्मीकिके सीता जे छै ने से कनिक अपनाके देखाबऽके कोशिश करै छथिन, ओ बल बुद्धि विद्या सबमे। वनवास जाय कालमे जखन राम कहै छथिन जे नहि अहाँ नहि जा सकै छी हमरा सङ्गे वनवास, अहाँके धर्म अइ जे हमर माता पिताके सेवा करू, तऽ मिथिलाके बेटी चुनौती दै छथिन, हम छी जनकके बेटी, धर्म की कहै छै से तऽ हम जनै छियै, अहाँ तऽ अयोध्याके लड़ाका, अहाँ धर्मके बात की जानऽ गेलियै? हम धर्मके व्याख्या जनै छियै आ हमर व्याख्या कहैए जे अहाँके सङ्गे हम आबी तते अपनाके। ओना रामेके चरित्र देखियौ ने, मातृत्व जे छै से यथार्थ छै, पितृत्व विश्वास छै। पिता कर्तव्य, पिताके वचन मानला बन जाला तैयार, आ मायके बात मानि कऽ मायके सेवा करला रहला नहि तैयार। कते पुरुष प्रधानता भरल छै। ओकर व्याख्या करऽवला धर्मके रूपमे जे तऽ भगवान रहथिन, ओ जे केलखिन से दुनिआँके नीके ला केलखिन, ओहि व्याख्यासँ तर्क नहि, ओ तर्कसँ परे छै। तब ओ विश्वासके बातमे चलि जाइ छै आ बहुत चीज विश्वाससँ चलै छै। जेना अखने राम मन्दिर अयोध्यामे बनबऽके बात भऽ रहल छै, ओ तार्किकता पर नहि छै, ओ विश्वास पर आधारित छै। तऽ विश्वास पर आधारित नेपालके काली गण्डकीके चट्टान पहुँचायल गेल अयोध्यामे, तऽ विश्वाससँ तर्क तऽ नहिए कयल जा सकैए। लेकिन बहुत अपनाके सीताजी प्रस्तुत करै छथिन। पहिल अग्नि परीक्षा ला तैयार भऽ जाइ छथिन, दोसर अग्नि परीक्षाके बाद ओ कहै छथिन अहाँ तऽ राखऽ चाहै छी लेकिन हम नहि रहऽ चाहै छी, पृथ्वी हमरा अहाँ अपनामे लऽ लिअ। ओ कतबो राम शंका केनाइ नहि छोड़ै छथिन, भले ही धोबीके दोष दिअ, ककरा दोष दिअ, आ सीता छथिन जे ओकर शंकाके जवाब दै जाइ छथि, दैत चलि जाइ छथिन। तऽ ई जे छै रामायणके आ कृष्ण कथामे फर्क छै। कृष्ण कथा प्रेम विश्वास पर आधारित छै, तऽ प्रेम छै ओ। विवाह वाला बात जहाँ चलि अबै छै ने तऽ भूमिकामे परिवर्तित भऽ जाइ छै। पतिके भूमिका, बेटाके भूमिका, बापके भूमिका, नारीके लेल मायके भूमिका, पत्नीके भूमिका, पुतोहुके भूमिका, बहिनके भूमिका, दीदीके भूमिका। विवाह जे छै से पुरुषके आ महिलाके दुनूके अपन अपन भूमिकामे बान्हि दै छै। ताहि लेल विवाहमे प्रेमके शुद्ध रूप जे देखायल गेल छै से कृष्ण भगवानके, से अपन पत्नी सबसँ नहि कि राधाके प्रतीक बना कऽ राखल गेल छै, जे भूमिकासँ परे छै। ओ कोनो भूमिका नहि छै। मीराके प्रेमके बात करू, राधाके प्रेमके बात करू, ओ जे छै से सब भूमिकासँ स्वतन्त्र छै, सब भौतिकतासँ स्वतन्त्र छै, सब चाहनासँ स्वतन्त्र छै, ताहि किसिमके। तऽ ओ कनि ऊपरके बात भऽ जाइ छै। ईसब हम सोचिते छलहुँ कि किछे देर पहिने, बुझाइए करीब 2-3 घंटा पहिने देखलियै समाचारमे आयल जे animal welfare board withdraws appeal to celebrate February 14 as a cow hug day. अब फिरता अन्तिम एतेक नहि एकर आलोचना भेलै। प्रेमके बुझऽवला लोक तऽ ई गोबर भक्तो सबके शासन रहितोमे बहुत लोक तऽ ओहू पार छै नहि, तऽ बहुत आलोचना भेलै जे की कऽ रहल छी तू सब। ई मैंगलोरमे किछु साल पहिनेके बात छै, कर्नाटकमे ई गोबर भक्त सब जाकऽ बारमे तोड़फोड़ कऽ देने। यौ बाबू, कथी लए तोड़फोड़? अहाँ अपन संस्कृति अहाँके एतेक कमजोर अइ, अहाँके एतेक हीन भावना भरल अइ जे कोनो अपन बेटीके या बहिनके उमेर पहुँचल, अपन निर्णय करऽ सकऽके उमेर पहुँचल, पढ़ल लिखल, ओकरा अहाँ लड़का सङ्गे देखबै तऽ अहाँ एतेक डरा जेबै जे एकदम प्रतिरक्षात्मक भऽ जेबै। तऽ कहै छै ने जे जीवनमे 3 टा काज, एकटा धर्म, एकटा कर्म आ एकटा प्रेम। धर्म ओना कहल गेल छै जे परमार्थ, एहिके बादके जीवनके लेल ओहो हेतै। सब कहलहुँ ने जे विश्वास पर शंका करऽके कोनो अर्थ नहि छै। यदि छै पुनर्जन्म छै, यदि नर्क छै, यदि स्वर्ग छै, आ ककरो ओहिपर विश्वास होइ छै, जीवन जीवऽके लेल विश्वास यदि सहयोगी होइ छै तऽ संसारमे एतेक बेसी दुःख छै जे ओ विश्वासके सहारा ककरोसँ छीनी नहि। अहाँ नहि करै, अहाँके नहि विश्वास अइ तऽ नहि करू, केओ जबरदस्तीवला नहि। तऽ विश्वास यदि छै तऽ धर्म परमार्थके लेल छै, लेकिन सामान्यो हिसाबसँ यदि देखियौ तऽ धर्म जे छै से समग्र मानवताके कल्याणके लेल छै, परोपकाराय पुण्याय वाला बात। कर्म जे छै ड्यूटी, ओ अपन परिवारके कल्याणके लेल, साथी भाईके लेल, मित्रके लेल, समाजके लेल। धर्म सम्पूर्ण मानवताके कल्याणके बात भेलै, सम्पूर्ण सृष्टिके निरन्तरताके बात भेलै। कर्म अपन नजदीकी लोकके लेल भेलै, लेकिन स्वयं अपनो कल्याण चाही, आ अपन कल्याण प्रेममे मात्र सम्भव छै। तऽ नाम अहाँ शिवके लिअ, नाम अहाँ कृष्णके लिअ, नाम अहाँ सेंट वैलेंटीनके लिअ, नाम अहाँ कोनो ककरो नाम लऽ लिअ, हीर राझाके कथासँ अपन उत्साहित हो या कोनो प्रेम कथासँ, अनारकलीके कथासँ उत्साहित हो। प्रेमके कहल गेल छै जे पूजाके सर्वोत्तम अभिव्यक्ति छै जे जीवनके अर्थपूर्ण बना दै छै। तऽ प्रेमके विरोधसँ से ई निकलनाइ बड़ा जरूरी। ई आत्मग्लानि आ हीन भावसँ भरल कायर पुरुष सब कहियो लव जेहाद सन उटपटांग बात करै छै, कखनो जे बाप रे बाप केना घरसँ निकलऽ देबै बिना कोनो गार्जियन सङ्गे। इस्लाममे एखनो छै, ईसाई धर्ममे कहियो छलै होइत, सनातन धर्ममे तऽ कहियो नहि रहल छै। प्रेमके बारेमे सबसँ बड़का शब्द तऽ हमरा कबीरे जीके लागैए, बड़ा नीकसँ कहने छथिन, प्रेम न बारी उपजे प्रेम न हाट बिकाए, राजा प्रजा जहि रुसे से शीश देहि ले जाए। कहै छथिन जे प्रेम खेतमे नहि उपजै छै, प्रेममे बाजारमे बिकाबो नहि करै छै, चाहे राजा होइ या साधारण प्रजा होइ, केओ होइ, यदि ओकरा हुनका प्रेम चाही तऽ शीश देहि, शीश देहिके मतलब सिर काटि कऽ नहि, शीश देहिके अर्थ होइ छै जे आत्म बलिदान, फेर बलिदानके मतलब बलि प्रदान नहि, आत्म बलिदान, समर्पण, अपन अहमके छोड़ि देनाइ, से कऽ कऽ प्रेम भेटल जा सकैए। तऽ प्रेम जे छै से साधना छै, गहन साधना छै, ओ एकटा भक्तिएके स्वरूप छै, आ ओकर विरोधके से कोनो अर्थ नहि रहि जाइ छै। आ आइ काल्हिके भाषामे शायरी जकरा कहै छै अकबर इलाहाबादी, ओहो बड़ा नीकसँ कहै छथिन। ओ कहै छथिन जे प्रेम जे छै से ओकर एकटा रूप विवाहमे से ओकर किछु दोसर रूप होइ छै, लेकिन ओहो प्रेम छै। अकबर दबे नहीं किसी सुल्तान के फौज से, अकबर दबे नहीं किसी सुल्तान के फौज से, लेकिन शहीद हो गए बीबी के नौज से। आ नौज के उर्दू शब्द अर्थ बतानाइ शायद एकर हिन्दिएके शब्द छै, उर्दूके नहि, भले ही अकबर इलाहाबादीके होइ, हमरा ठीकसँ ओतेक ध्यान नहि, लेकिन एकर अर्थ बड़ा, जखन श्रीमती जी कहथि अनमना कऽ की छै नहि छै, हँ छै कि नहि छै, अनमनस्कता देखाबी तऽ शहीद भऽ जाइ छै कहि कऽ, कतेक सुन्दर भावमे। तऽ ई कोनो प्रेमके स्वरूप सब जेना प्रणय सप्ताहेके बात भेल छै, गुलाबसँ ककरो कोनो दुश्मनी भऽ सकै छै कहियो? तऽ काँट छै ओहिमे, पत्ता छै। आ ओहुना अखन बसन्त ऋतु छै, बसन्त ऋतुके शुरुआत श्री पञ्चमीसँ भेलै, एकर उत्कर्ष अखन ऊपरे बढ़ि रहल छै। तऽ ऊपर बढ़ऽ कालमे प्रणय दिवस छै, ऊपर बढ़ऽ कालमे शिवरात्रि छै, उत्कर्ष पहुँचतै जाकऽ अपना सब जकरा फगुआ कहै छियै, ओ दोसर प्रणय दिवस छै अपना सबके लेल किसिमके। आ तकर बाद जाकऽ अन्ततः जुड़ शीतलमे जाकऽ उतरि कऽ से फेर दोसर तब कर्मवला बात शुरू भऽ जाइ छै। गर्मीके मौसम, आमके बगैचावला बात भेल, जमीनके तैयारी करऽवला बात भेलै, कथी कहै छै, प्रतीक्षा करऽवला बात भेलै बरसातके। तकर बाद खेती पाती सब कर्मेसँ चलै छै। आ तकर बाद फेर धर्मके मौसम शुरू भऽ जाइ छै जखन शरद ऋतुके आरम्भ भेल। तऽ ई तऽ पूरा ऋतुए प्रेमके छै। तऽ एहिमे यदि प्रेम दिवस मनबै छै तऽ ओकरा की गौ आलिंगन दिवस, गायके आलिंगन करऽ जायके, भैँसी आलिंगन दिवस किया नहि हो? दूध यदि दै छै तऽ गायसँ कम दूध तऽ भैँसियो नहि दै छै। गोबरके बात करब तऽ आब कोहिनूर नहि होइ, यदि गायके गोबरमे कोहिनूरो हीरासँ बेसीके महत्व हेतै तऽ कृषकके लेल तऽ भैँसियोके गोबरके कम महत्व नहि छै। बल्कि भैँसी किछु पानिके सुरक्षण करऽके अपना सबके प्रोत्साहित करैए। गायके एहि दुआरे जे आर्य सब जखन मध्य एशियासँ उतरलखिन तऽ मध्य एशियाके सवाना अंग्रेजीमे कहै छै जे बहुत घास होबऽवला जगह, तऽ ओहिठाम गायके बात रहै। लेकिन जखन उतरलखिन गंगा सिन्धु मैदानमे, गंगा मैदानमे, जाहिठाम ऋतु चक्रके चलते पानि जगह जगह जमल, तऽ गाय तऽ किछु सुक्खावला घासके जीव छै। एहि क्षेत्रके कहबै असली प्राणी यदि कहबै तऽ महीँस छै, गाइयोसँ बेसी। तऽ महीँसोके पूजा करू, दूधे देबऽ गौ माता। आ महीँस की बेमाता? से विमाता तऽ नहि छै। आ फेर किनको आस्थापर यदि हमर बातसँ चोट पहुँचैत हुए तऽ हम माफी चाहब। विश्वासके जे छै ने, से विश्वासपर प्रश्न उठेनाइ ठीक बात नहि छै। बाजऽ कालमे हमरा बजा जाइत रहैए। सबके अपन अपन छै। तऽ जहिना अहाँके अपन आस्था अइ, ओहने आस्था भौतिक चीजमे ककरो भऽ सकै छै, मानसिक चीजमे ककरो भऽ सकै छै, लगाव ककरो। अहाँके यदि ईश्वरसँ प्रेम अइ, ककरो अपन सङ्गी सङ्गे प्रेम छै, ओहो ओतबे पवित्र छै। ओकरा अहाँ से कहबै नहि ई निम्न स्तरके आ ई उच्च स्तरके, से अधिकार ईश्वर अहाँके नहि देने छथि। कृष्ण राधा कृष्णके प्रेमके कहनाइ जे ई रुक्मिणी कृष्णके प्रेमसँ कम छै, से अधिकार अहाँके के देलक? ई रामायण, तुलसीकृत रामायण जे अपना सबके सोचके बान्हि देने छै ने। कहियो काल तऽ जमाय छथि राम, अपना सब दिस तऽ मैथिलीमे गाइरे पढ़ै छियै ने, तऽ एतेक गारि पढ़ै छी जे कहि नहि। पाहुन छथि, पाहुनके गारि पढ़ऽके प्रचलन शायद ओहीसँ आयल हेतै जे बड्ड दुःख देने छथिन अपना सबके बेटी बहिनके, बड्ड दुःख देने छथिन। भले ही ओ देवता होता दोसरके, लेकिन ओ देवतै। हम एकटा लोकगीतके सङ्कलन छै, अखनो हम ई दू चारि लाइन जे पढ़ै छियै ने तऽ आँखिसँ जेना नोर अपने आप खसऽ लगै, नियन्त्रणे नहि होइ छै। सीता जनम वियोगे गेल, राजपाटसँ किछु नहि भेल, सीता जनम वियोगे गेल। फेर देखियौ, ओना बहुतके छै, मलाहके बात होइ छै, तकर बाद नावके बात होइ छै, सब। एकर प्रमाण कोन हिसाबसँ देल जाइ छै जे राजा जनकके बदलामे जँ ओहि खेतमे हर जोतऽ जे पहुँचतै, सीता ओकरे बेटी होइतथिन ने। सब मिथिलाके बेटी एहि दुआरे कहै छियै। हर जोतऽ ओहिठाम केओ कुम्हार पहुँचल रहितै तऽ जानकी जी कुम्हारनी होइतथिन, सीताजी कुम्हारनी। जँ केओ ब्राह्मण पहुँचल रहैत, ब्राह्मण तऽ ओना हर नहि पकड़ै छै, लेकिन एकटा तर्कके रूपमे, तऽ सीताजी ब्राह्मणी होइतथिन। दोसर कोनो यादव हर जोतने रहैत, यादवो के खास हर जोतऽके प्रचलन नहि रहल छै, महीँस पालक आ गौ पालक, लेकिन हर जोतऽ पहुँचल रहै तऽ यादवके सन्तान। तऽ सीताजी सब जातिके चारू वर्ण आ कते 16 जाति कहल जाइ छै, सबके सन्तान छथिन सीताजी। हमरा जे पंक्ति नोर खसबऽ लगैए से एकटा क्षत्राणी अपन क्षत्रिय पतिके कहै छथिन, आगि लागौ बज्जर खसौ बलमा छतरिया, अपन पतिके रे कनि सुनले बतिया, सिया के पलंग बैसाउ रे कनि सुनले बतिया, बजा कऽ लाउ हमर सीता के आ बैसाउ पलंग पर, जँ सिया वन में रहती बलमा छतरिया, वन में यदि हमर बेटी रहती सिया रहती रे कनि सुनले बतिया, हमर बात सुनि लिअ, खलड़ी के ढोलबा मढ़ाउ रे कनि सुनले बतिया, कथी के छतरी तो अपन चमड़ा के ढोल मढ़ा ले, हमर बात सुन, लऽ कऽ आ हमर बेटीके मिथिलामे। कहै छै ने जे सबसँ बड़का प्रेम अपन मायके बेटा बेटीके प्रति जे प्रेम होइ छै, ओहोमे खास कऽ कऽ बेटीके प्रति एहिसँ बढ़िकऽ प्रेम, ओना ई पुरुष प्रधान समाजमे बेटाके प्रधानता दऽ गेल छै जे क्रियाकर्म करत तऽ स्वर्ग भेटत, लेकिन ई मायके अपन बेटी सन्तानके प्रति, बेटा बेटीवला बात अखन बिसरि जाउ, ई प्रेम जे छै से सर्वोत्तम प्रेमके रूप देल गेल छै। तऽ ओहिपर केओ प्रश्न चिन्ह नहि लगाबऽ सकैए। लेकिन सङ्गे सङ्गे मातृत्व तखन अबै छै जखन प्रणय उत्कर्ष पर पहुँचै छै। तऽ ओहि किसिमके नर आ नारीके प्रेम पर पक्षीमे छै, जानवरमे छै, मनुष्यमे छै, सब जीव जन्तुमे छै, बीज आ पृथ्वी वृक्षमे छै, सब फल फूलमे छै, सब बालीमे छै। एहिपर प्रश्न उठाबऽवला जे छै ने से ईश्वर विरोधी अइ, से सृष्टि विरोधी अइ। प्रेमके विरोध कऽ कऽ संसार नहि चलऽ सकै छै। देखियौ, बुझाइ छलै जे गप करैके बाते नहि छै आ लगभग पूरा समय भऽ गेल। तऽ हमर बात ध्यानसँ सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। प्रेमके फैलाउ, ओकरा स्वीकारे करऽके बात नहि छै कि एकरा बारेमे सकारात्मकताके समाजमे बहुत जरूरी छै। अपना सबके समाज बहुत पाछा पड़ऽके बहुतो कारणमे एकटा कारण जे छै से समानता, नर नारीके समानता राखऽ नहि सकनाइ बहुत पाछा पड़ऽके एकटा बड़का कारण छै। आ ओकरा बराबरीमे लाबऽके लेल प्रेमके सम्मानके बहुत जरूरी छै। हमर बात सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। अहिना जखन इच्छा होयत चौकीबाजीमे अबैत रहब आ अहाँ सबके देखऽ सुनऽके तऽ अपन अपन हिसाबसँ छैहे। कहने रहौँ जे दोसर भाषामे, लेकिन बैसै छी तऽ मने दोसर भाषामे हम नेपालीमे लिखते छी, अंग्रेजीमे लिखते छी, हिन्दियो बाजिते छी, तऽ ई मैथिलीके हमरा नीकसँ ज्ञानो नहि अइ, अभ्यास करैके एकटा अवसरो भेट जाइए, तेँ सोचलियै जे ई चौकीबाजी मैथिलीएमे होइ। तऽ बहुत बहुत धन्यवाद, फेरसँ प्रणाम। जय जय हो किशोरी जी, किशोरी जी सबके कल्याण करथिन। प्रणाम।